कोनो जोगाड़ तोगाड़ आबै छै कि ना कि तब तक आ, तऽ मंत्र मंत्र तब बोल दे हाँ। अच्छा, ठीक छै बाबा। तऽ एक साथे साथे दोनों जन बोलते। ठीक छै। ओम झीम जाम ओम दाम झीम झीम जाम, स्वाहा। ओम जाम गोर झीम लगै छी बाबा। जाम झीम छुआ। गोर लगै छी बाबा। हाँ, निके रहो, निके रहो, कहू की बात है? कहलहुँ की बाबा, हमरा दुल्हा के मैत मारि दियौ ने जे हमरा नैहरा जाय देतै। देखै छी, देखै छी 2 साल भऽ गेलै हन, आब बजर खसुआ टटरी बा मुड़ी मचरा नैहरा नहि जाय दै छै। नहि जाय दै छै? नहि। अरे ओ तऽ हमर बायाँ हाथ के खेल छै। एहिमे तोरा जे छै ने कनि मनि एकटा जड़ी खाय अयबो तोरा, तऽ जड़ी खाय पड़तौ। हाँ। हमरा खाय पड़तै? हाँ, तऽ तू खेबही तब ने तोर ससुराल से तोर सासुराल जते जायके छै सब चल जेतौ। बाबा, ई की कहै छियै? अहाँ तऽ एतेक नामी गामी छियै, पूरा एरियामे अहाँके नाम हाँ चलैए। से तऽ हमर नाम पूरा गाम में हे, ठाम से लेकर होई ठाम तक, हौ गांव से लेकर हौ गांव तक सब जगह हमरे चर्चा चलै छै। ताहि दुआरे बाबा अहाँ लगन एलहुँ हन। हाँ। एहन हमरा जड़ी दिअ जे हम अपना दुल्हाके खिएबै जे मति घूमे, हमरा नैहरा जाय दे। ना ना, हम तऽ तोरा तेहन जड़ी खिया बाबा देबौ हो। ना। आँय, हम एकरा हाथ देख दै छियौ। अरे रुक ना, अभी ये सेटिंग फेटिंग कुछ नहीं भेलै, रिचार्ज करबे के लेल छै। ओ, बीच में रिचार्ज। चपाक चपाक मार एक फराका मुँहे में अभी। बाबा। हाँ। अपने झगड़ा करै छी तऽ हम जाइ ना। छी। हाँ। अहाँ बाबा चेला में झगड़ा करै छी तऽ हम जाइ छी। नहीं, झगड़ा नहीं करै छी। कखनो कखनो एकरा दौरा पड़ै छै ने, नया नया अभी सिखाबै छी ने, तऽ कनि कनि असर भए जाइ छै, ताहि दुआरे ओकरा धमका के कनि मनि ठीक करा दै छी। बाबा हो। हाँ। दोसर का हाथ देख दै छियै कह। हे मत, एक फरक मारम न तोरा अरुआ चोर और उसना चोर में कुछ फरक नहीं बुझायो। हाँ, चला जी, चला जी। बाबा, करा। ओ अरुआ छी कुछ ना। अब शराब दे देबो तोरा। शराब बहुते हमर खानदान में पी के बाबा। हाँ? अरे ऊ शराब नहीं रे। तब? ऊ शराब देबो जल के भस्म भेजे भी पिए वाला नहीं बाबा, शराब हम तोरे नहीं के जलबै। ते जरा चुप शांति होके बैठ। ठीक छै बाबा। हाँ, सुनू ना। हाँ, कहू ने। तऽ की कहै छलियै अहाँके जे जे प्रॉब्लम छै, जे समस्या छै ने, ओकरा हम एक मिनटमे उठा के एना मंत्र मारब, फटाक से खत्म भए जेतै। हाँ बाबा, तऽ तें ने अहाँके शरणमे अयलहुँ हाँ, बाबा। कि अहाँ एहिठाममे आके बड नीक काज करली। अहाँके एकदम जे तऽ काज भेटतै तऽ कोनो जगह एकदम काज कला नहि भेटतौ। ठीक छै बाबा, तऽ कोनो दिअ ने। बाबा के गान में दम नहीं छै जे हमरा जकाँ कल देतै। जेना हम इलाज करै छी, केकरो बाप के गान में दम नहीं छै। बाबा हो। केहन केहन ओझा बाबा हो। घाटी जुंगिल जते भी बाबा तऽ छै लगै छै सब हमरा लगे सीखे छै। बाबा, हमहूँ नहि करि सकबै। ताकतवर छै अरे लगै चुप छै। रह, चुप रह, खाली बीच में चुप रह। ए तू आना सुन एदा एधा में हम करबो बाबा, हम करबो बाबा। ओन्ने कहिला तोरा नेटवर्क में नहीं छौ? बैठ। नहि कर बुझा। कखनो नेटवर्क आबै छौ जाइ छौ, आबै छौ जाइ छौ। आ हमर बाबा। नेटवर्क तऽ हमेशा टन टन रहै छै, फुल नेटवर्क देखै हमरा इला छौ, छै। हमर बहिन अयलै हन हमरा बिदागरी करै लए, और बाबू अयलै, भाय अयलै, नहि जायल के तऽ हमर बहिन अयलै हन। ओकरा एहिठाम एहिठाम बैसा ने, हम एना एना एहिठाम एहिठाम बैसा ने, एना एना बौआ बुच्ची एना बैसो। ओतऽ किया बैठेबै बाबा? एतऽ बैसबे तऽ तू एतऽ बैसबे। किया बाबा, हमरा बहिन के ओने अरे बैठेबै? तू नहि बुझै छी, अभी ओ कुमारी छौ ना, अगर हम मंत्र मारते कनिको ओकरा ऊपर छीटा पड़ गेलो तऽ एकरा फिर तोरा संगे फिर सेटिंग भए जेतौ, तो पति वाला काज नहीं हेतौ कुछ। बाबा हो, इएह बगल बैठा दहो ने। अरे चुप ना, बीच में फिर पचा पचा मार मार बे परागा। बाबा। मार बे परागा। गिद्दा चल, एतऽ आबि कऽ बैठ रह। केना हाँ, एहिठाम एहिठाम दाहिना साइड में बाबा बैस। केना कऽ जे कुमारी लड़की जते होइ छै ना, ओकरा हम सब दाहिना साइड में बैसबै छी, आ विमत वाला शादीशुदा जे औरत सब होइ छै हाँ। तऽ ओकरा बायाँ साइड में बैसै छी। ताहि दुआरे कि हमर जे छै ना, हाँ। एहि साइड से जे एना जे फेंकबो तऽ ओकरा मुँह में जेतौ तऽ फेर तुम दोनों ठीक छै दाइ, एने चलि आ बाबा। अगर बाबा जे हो, दस दिन दहिना ई बगल भेलै ने? अरे ऊ दहिना नहि, हमर दहिना नहि, तोर दहिना नहि, ओकर दहिना। आब ओ, दिअ ओकर बाबा। दहिना। आब दिअ ने। तोर की समस्या छै बौआ बुच्ची, कोइ ना? हाँ, बाबा, हमरा बहिन के समस्या नहि छै, समस्या हमर भेलै जे हमर बहिन अयलै हन, हमरा मायके तबियत खराब छै, हम नैहरा जेबै, हमर दुल्हा नहि जाय दै छै, हमरा भेबू दए ने। बाबा, हमही चलि जेबै संगमे, नहि तऽ केना जेबै बाबा, केना केना? छोटकी बहन छै ना? हाँ बाबा। बाप रे बाबू, बाबू कते छोटना बाबा। छै। हमरा बहिन के अहाँ किया छुए छियै? ना, अरे तू नहि बुझै छी, तोर बाद एकरो इलाज करबै। देखो कते गाल मुँह चपटा चपटा एकदम हो घपटा बाबा। जकाँ आबि गेल छौ। सुन ने, हमरा भेबू दे ने, हम खाली मुँह आ चल, ई पी ले आ वो ई जल केना के लऽ जेबै हम? अरे ले जाबे वाला नहीं छै, एमे हम मंत्र पढ़ दै छी, आ एकरा कनि पटाक से खाय पड़तो, खाय के ओकर बाद तोरा हमरा साथे जाय पड़तो, तऽ भीतर कुटिया में हम ओतऽ जरी दै छी। हाँ, अगर एकरा पी के नहीं जेबे तऽ जरी काज नहीं करतो तोरा। बाबा, अपने वाला कुटिया में? हाँ हाँ, अपन जरी के की करबै बाबा? हाँ। जरी के? जरी ओतऽ अंदर में देबो। तऽ जरी के लऽ जाके अपना दुल्हा के हाँ, खिया देबै? खिया दे बाबा तोरा। नहीं रा ससुरा जते जाएके जे सब जगह जाए देतौ, तोरा कोनो कोई जगह नहीं रुकतो। अच्छा, ठीक। हमें सिद्धि कर दै छी। हाँ, ठीक छै बाबा, हाँ। फू, ले एकरा बढ़िया नीक से खा ले। हाँ, पूरा पी ले, एक बूंदो नीचे नहीं गिरवा के चाहिए। हाँ बाबा। खा लेलिए ना? केना बुझाइ छौ? बड़ मीठ लगलै। मीठ लगलै ना? हाँ। बाबा, 2-3 मुन्ना ओकरो पिया दे ने। है, एकरा नहि पियाबै, पहिले एकरा पिया दै छी। हँ। बाबा। आ ओकरा हम जल्दी दे के आबै छी। हँ, सुनू, एतऽ नहि, एतऽ ना, फेर एना करबै तऽ जरी काज नहि करतौ। जल्दी चलू। जल्दी जा बाबा। दवा के असर बेसी भए गेलै। जल्दी जा। हम जल्दी लेके आबै। चलू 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 चलू, हँ चलू, ओतऽ जरी दै छी तोरा। ले जाओ बाबा, ले जाओ, जल्दी जल्दी। जल्दी आब, आबै ने जल्दी। बाबा।